देख लिअ ये बकरी सबके देखियौ खेत में हेलेने है आ केकर है तकरा हम देख रहल छी आइ। देखियौ या देख लियौ एकरा बकरी सबके ओमहर से सब थुथनी के थुथनी आबैत आयल हन, अभी गाछी में हुला देलक हन। रे तोरी रे, कहाँ गेलै गे बकरी वाली? देखियौ एकरा सबके, देखियौ केकर बकरी है ई। देखियौ सब सुथनी के दोनी से खा के चरा के आयल हन एकरा। देख लिया ये देखा त कोन बाजार खसुआ बंगहक पोता बकरी के भगबै है कन रे के छ रे बंगहक पोता? तोरे बकरी हो। देख ई मचरुआ के तोरा किछु काम का ध्यान दै हो कि नहीं? नहीं, आइ तू धरेले हन हमरा, आब हम तोरा छोड़बौ नहीं। धरेला हन? हाँ, आब नहीं छोड़बौ। तोहर बकरी जे हमर सब सुथनी के जे थुथनी आयल हन तेना हम तोरो थुथनी आबौ तब ये छोड़बौ। बंगहक पोता हाँ, कोही बक आइ जन्म नहीं छोड़बौ तोरा। तोरा बाप दादा के मुंह में हाथ देलियो कि तू को चीज धरेला नहीं हन? तो जे हमर बक केना सुथनी आयल का सब सुथनी के जा त थुथनिया वाला है त थुथनिया बे न नहीं तो हम तोरा थुथनी आबौ तब छोड़बौ। तू ये ओना मत नहीं छोड़बौ। छोड़बे। हाँ, तोरा बंगहक थुथनी। पोता कहीं के सौंसे देह थुथनी आ देबौ आइ हम तोहर, तू हमें ना छोड़ देबौ। देखिए तो कते शौक से हम कहने छलौ 1.5 खट्टा में सुथनी कैले छलौ, सब बकरी के हुला देत ओहिमे, आ ताहि पर से हमरा गारि पड़ि रहल। आइ हम बिना ना, थुथनी तोरा आबे नहीं गारि नहि देतौ त तोरा आरती उतार। नहीं। बंगहक पोता चल तू, कहीं के। चल तू घर पर चल। तो हमहूँ डेरा वाला आदमी नहीं छे, चल ना तू घर चल, आ चल चल कहूँ ना। चल। चल ना घरे पर पंचायत बैठेबो अब तोरा पर, ओना छोड़बो आ समाज के बीच में तोरा फेर से थुथनी आ देबो। रे बंगहक पोता पढ़ी बक जन्म हाँ। तू जो कथी भरल तोर बाप दादा के हम कथी तिजौरी चोरा लेलियो हन? ए तो बकरी हुलेली धान सब खेत में चोरा तो लेलियो। छोड़ देबो तोरा, तोरा छोड़ देबो, थुथनी आबो रे तोरा। ए तोरा बाप के तो वो कायदे ने हो, तो कोन गली हाँ, के तो चल ना देखा दे छी वो का चल। कोई चल। हम जाब। हम घुरियाई है सब बकरी, देख लियो एकर। बकरी के कनी छोड़ देली, ओकरा ला जाओ। आ बकरी के केकरो दे जात चल के बंगहक पोता, तै छोड़बो ने तोरा बाप दादा के हम सुतल के जगा देबो, मुंह में हेग मुंह के धरा देबो। चल बकरियो ला चल, बकरियो ला चल तोरा। किया तू बकरी के कथी भगबै छी? बकरी के देख कथी लियो, भगबै छी? देख लियो, हमरा देह पर छड़पेला आबै है, देख एक लियो। छत्ता छीन के हम भोग देबो मुंह में। चल तू बकरियो ला चल आ तूहू चल, तोरा एना नहीं छोड़बो। चल। हाँ जो हम बकरी के पेट भर देबो तब अइबो, अभी नहीं देबो। जा, फेर ओने भागलै बाप रे, फेर अल्हुआ में गेलै गे। एक अच्छा, एक अच्छा बकरी के चरे न दे हे कोढ़ीबा कहीं के। चरे न देब, सबसे थुथनी के जब चरा के लेली से नहीं, बकरी के चरे दे, बकरी के छोड़ दे तू, चल तू। हाँ रे बकरा चल। पोता चल। हैया चल। दाय, कनी हमर बकरी के देखब केकरो जात नहीं खाए। चल। चल। हमर फैसला अहाँ सबके नीक लागैया कि नहीं? हाँ, नीक नीक लागै छै कि आइ तक देखियौ हमर बाबूजी मुखिया, हम तऽ मुखिया छी है, हमर बाबियो जी मुखिया, हमर बाबा सेहो मुखिया भेलखिन, पर बाबा सेहो मुखिया भेलखिन, यानी कि हम खानदानी मुखिया बनैत आबि गेलहुँ हँ। एहि समाज के लोक में हमर प्रतिष्ठा बहुत बढ़िया अइ। हम जिनकर जे फैसला करै छी एकदम दूध के दूध आ पानी के पानी, एकदम जेना जे करबै से। हमरा यदि कतौ किछु जो गलती हुए, भूल हुए, अहाँ सब बता सकै छी। हाँ, हाँ, मुखिया जी। सही बात छै। हाँ। मुखिया जी, हमरा सबके समाज में आइ तक कोनो अहाँ गलती नहि बतेलियै हन आ कोनो निर्णय गलती नहि केलियै हन। हरेक निर्णय के अहाँ हरेक फैसला बहुत बढ़िया कऽ के देलियै हन। आइ तक कोनो दिक्कत हमरा सबके नहि यऽ। वएह होइ के ने चाही। हाँ, हाँ। हाँ, तऽ से अहाँ सब खुश छी तखने ने फेर हम जे अगिला इलेक्शन में जे ठाढ़ हेबै तखने ने हमर कर्म के देख कऽ ने अहाँ सब हमरा वोट देब। जी। हाँ, एकदम। हाँ। अगला इलेक्शन में फेर अहूँ मुखिया बनू, अहीं मुखिया बनू, दोसरा थोड़ी बनतै मुखिया। तऽ से तऽ अहाँ सब देख लिअ। हम ई नहि कहै छी जे हमरा से कोनो फैसला में गलत भऽ जाय। हम दूध के दूध पानी के पानी एकदम सत्य सत्य हम फैसला करऽ चाहै छी। हाँ। चाहे केओ एता किनको फैसला हम ओही तरह करब। ओहि बदर खसुआ बकलेलहा के छोड़े के नहीं है काम। नहीं नहीं, आइ बाप नहि छोड़बै। चलू मुखिया जी लग चलू। हाँ, यौ चलू। मुखिया जी छियै यौ, मुखिया जी यौ, मुखिया जी। के छिय? अरे हम छी हखरू लाल। आबो आबो, बैस बैस कनिया। प्रणाम हमर मुखिया अहाँ जी। बैस। खूब नीके रह। गोर बैसू। लगै छी। खूब मस्त रह। आबू कनिया, ऊपरे में बैसू ने। नहीं नहीं, कोई बात नहीं मुखिया जी, बैस। अच्छा बैस, तू बैस। की बात भेलै से कह। हाँ मुखिया जी। हमर घर वाली बकरी चरबै छल। अच्छा। आ ओ घसेटुआ के पता नहीं दुइये चारि धूर में तऽ ओ सुथनी के खेत केने है। हाँ हाँ। आ भऽ सके है भूल से बकरी चढ़ि गेल हेतै कनिक। अच्छा। आ सेहो हमर घर वाली बकरी लऽ के गाछी में छलै हन। आ से गाछी में ओ घसटुआ हमरा घर वाली के बेइज्जत केलक हन। तोहर हम बात ठीक से नहीं समझ सकलिय। तू चुपचाप बैस, हम कनिया सब पूछ ले छियन। ये कनिया। हाँ। कनिया। हाँ मुखिया जी। हमरा बैठी ना। अहाँ के बात समझ में नहीं ठीक से हिनकर आयल, ताहि दुआरे अहाँ के हमरा खोइचा छोड़ा के अच्छा। कहू। ठीक है, हम कहै छियै। कहलखिन कहू। कि ओकर ओ बकलेलहा नहीं है? हाँ हाँ। ओ गाछ खेती में सुथनी केने है। अच्छा। बुझलखिन? तऽ हम बकरी चरबै गेलियै गाछी में, वहीं पर गाछी आ रहा है तऽ रौद छलै, तऽ हम बकरी के छोड़ि के आ हम आरा पर ठंडा में बैठ गेलियै। हम किदा नहि गेलै कि ओहि सुथनी केने है आ बकरी ओहिमे चलिए जेतै। अच्छा। आब चलि गेलै। आब ओ बजर खसुआक जनमल ओ लेरहा बकलेलहा हमरा खेंघारने खेंघारने आरे खाते दौड़ाबते दौड़ाबते हमरा सहित बकरी के दौड़ाबते रहल आ परेशान केलक। ओ छन्नर कऽ के छोड़ि देलक। कनि ठीक से कहू ने कनिया, हम बुझि नहि पेलहुँ। अरे मुखिया जी, आब कथी हम कहियन? कहलियन तऽ ओ बजर खसुआ घोस घोस के कहै कि जो तोहर बकरी की सुथनी के सुथनी अलको तऽ हम तोरा हम सुथनी अबो, पूरा सुथनी अबो हम तोरा देह में। हैं? हाँ। ई आयो बात मुखिया हाँ, जी, ई हमरा बात। घर वाली के ओ सुथनी आयत? ओकरा एते हिम्मत? आब ये कहथिन अहाँ कि हमर फैसला गलती करू। की है मुखिया जी? मुखिया जी, अहाँके राज में एना होतै एना? नहीं हो, हमरा राज में एना नहीं भऽ सकै छै। कह दियौ। हमर ई प्रजा एहिठाम सब छथि आ सब बुझै छथिन। रे भुटबा, हाँ। रे भुटबा। हाँ बाबा। रे कतऽ गेलै? की? जल्दी से जो तो ओकरा पकड़ने आ तऽ बकलेल हा के। बकलेल हाथ। ओकरा ई सब हम ठीक समझा है दै बाबा, छियै आ एहिठमा। रहल छी। चल आइ। कहाँ जाइ छै? आइ नहि छोड़बै बा तोरा आइ, चल। देखियौ एकरा मुखिया देखियौ, खूब ना। पावर देने है। देखियौ चलू। एकरा घसीटने। आइ आइ गलती करियै हम। चलू मुखिया जी लग, आइ अहाँके नहि छोड़ब। यौ मुखिया जी। की भेलै? आइ की एकर इलाज भेलै? करू। यौ। बात बात समझबै तब ना। इहे सब ऐ करै छै आउ। ऐ, की बेची से जब खड़ा रह, खड़ा रह, जल्दी बाजू तऽ की बात छियै? हम कहलहुँ कि 1.5 कट्ठा में हम शौक से सुथनी कैले छलहुँ। हाँ। आ से हमरा 1.5 कट्ठा सुथनी के एकर 12-13 गो बकरी पोसने है। आ पूरा सुथनी के थुथनिया देलकै एक दिस से। हाँ। तब हम एकरा रेबाड़लहुँ, गाछी में पकड़लहुँ। तब हम कहलियै कि जेना जेना तोहर बकरी हमरा सुथनी के थुथनी एलकौ तेना हम तोरा सौंसे दे थुथनी एबौ तब छोड़बौ। ए चुप, तोरा एको पाइ विचार नहि? हम मुखिया कथी के छी? फैसला हम करबै कि तू अपने फैसला करबी? तोरा एको पाइ विचार छौ? माने ओकर बकरी तोहर सुथनी के तुत लेलकौ हाँ। तऽ तू तो ओकर ओकरा तू तुतने भी तू? तऽ बदला केना सधतै? बदला हम कथी ले बैठल छी? हम मुखिया कथी छी? हमरा सौंसे गांव के लोग जे मुखिया बनेलक से हाँ। किया बनेलक? हम कहलियै हम बड़ गुस्सा में छी, हम एकरा छोड़बै नहि, पूरा देह थुथनी आबै हम एकरा। धर रे, एकरा दू आदमी धर तऽ। हम कहि देलियै हमरा गुस्सा नहि बर्दाश्त हो रहल हन, हम फेर थुथनी आ देबै। देखै छियै मुखिया जी, देखै छियै? फेर थुथनी देखै छियै आ एकरा देबै। बदमाश के? हमरा पूरा पिक्की छल। अहाँ के सामने में भी नहीं छोड़े है। पिक्की के सब चला देलक हन। हम कहलहुँ कि एकरा हम नहि छोड़बै। की नहीं छोड़बै? नहि, फेर थुथनी एबै तब छोड़बै हम। देखै छियै मुखिया जी? एकरा देखै बिना छियै? थुथनी एबै नहि हम छोड़बै। देखै छियै, देखै छियै मुखिया जी? हमरा सब ऐ! थुथनी ऐ चल भरा बाबा, हमारा- यौ। रे भेलै हमारा। की कहै छी, की कहै छी? एकर मतलब कि तोहर सुथनी के जे बकरी थुथनेल के ते तू थुथने भी? हाँ। हमरा लग किया आयल हन? हम एकर फैसला करबै ने। तऽ नहि हाँ? थुथनी आबे देबै ना, ई कोन गलती भेलै? हम फैसला करू, मुखिया के आगू में आबि कऽ तू ई काज करबही? आ, नहीं, सारा सुन, धर तऽ एकरा पकड़ तऽ।